हैं? गिरबे तऽ टूटि जेतौ हाथ पैर। आओ आओ लवली के छियै ई गई बिजली बिल वाला छै ए बौआ चुके दै जाने आबन की बात है की बात है देख लेलिए काम बनि गेलै हमरा ई बात कह कतौ बसागर्दी चलै छै की जबरदस्ती चलै छै तू एला सरासर तेगला पूछऽ पड़े देखा हमरा सबके जे काम है काम कर दा ओहिमे नहि बेसी अथी कर हाँ ए, केना तोहर काम मन के ककरो घर में कुछ कलह काम तोहर छै बिजली बिल नहीं तो देख त के आते 2 महीना ठप बजे 50,000 बिल भ अच्छा जेते चुप चुप अन्हारे में रही हो अन्हार में एनी आबा हटै चपल लगा केना कर रही बुढ़वा फेर हम देखते नाक कान हम झाड़ि देबै हम हाँ ए पर तभी से बात कर बुझला कि नहीं? ओ झगड़े कर न जमा ए बुढ़वा चल बने आबा। दो अच्छा बिल्ला बिल्ला जमा के कथी कर छो अगे चुप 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 आ बुढ़वा के हम लूट भाई निर्लज्जा बुढ़वा कही के लियो ना सरकारी काम काज में टांग अड़ेला कि नहीं तो 2 महीना छोड़ देबा लाइन कटवा देबा केहन सरकारी है की के सरकारी की के मोदी यहाँ सरकारी? चौकिया के पठा दे सरकार कथी के सरकार रो ये के ठुनका देबा ना तोरा पूरा मोगियावा जे बात बजै छ ना लो लफ्ज जे खराब छ मरऽ के बेर भऽ गेला आ लफ्ज तोरा खराब छ के तो हे वह हमरा एते ईमानदारी में के अपन काम करी है करो तो हम एकरा किया कर कर दे घर हमारा जीतो कर घर हमारा जीतो कर बिजली बिल वाला है तो अपने नहीं देखता है बिजली बिल वाला तो कहीं कर घर बिजली ए बिल बुढ़वा के कल्याण कोचला खुआ के मारि दै छी ए तमीज से बात कर तमीज से कुकुर जकाँ झाँव झाँव करऽ लगै छ हमर सब के हमर घर से हम नहीं कर देबो नहीं करऽ देब हाँ ना अच्छा ठीक बिल लाबा बिल लाबा ना कथी लेबै? 6 महीना जे छोड़ि देबा ना तऽ या तऽ सरकार लाइन काटि लेतै तहन बाप साला करत रहिया ये ना ए लाइन तो देबे नहीं करे छी आ बिल काटे ले टाइम पर हाँ लाइन नहीं दै है जतबे दै है ततबे के ढौआ लै है दुनिया भर के लोड सेटिंग छौ आ बिल काटे ले एकदम टाइम पर चल आबै छी जी बुढ़वा के कोचला खुआ के मारि दही हम समझा लेबे जा लियो जा हम दे ए ले गहे छौ बेचे फेर कहली बचिया ते नेता नहीं बन ना हमर बीच बेसी पटल नहीं करना जाना तो बेसी नहीं बाजा कनी इज्जत से पेश हुआ हे आ तू इज्जत से करबा तऽ हमरा तू सबके- इज्जत से बात कर बुझला कि नहीं तू आयो, हां तो हमरा कोन ढंग से इज्जत से। मुखिया बुझै छै मुखिया छै। काम कोनो हम कोनो खराब काम नहि करै छै छियै। तोहर। हे तोरा जकाँ चुगलै करै छियै चुगलै करै छै तोरा जकाँ चुगला कहीं के अखिन तब हे मारबे करब अखन मारिए सरकारी देबै हम, हाँ। कर्मचारी के देह पर जे ये करते हे चुप रह तो उल्टे सरकारी चुप रह। कर्मचारी सरकारी कथी कर्मचारी कथी कर्मचारी ए, एगो कर्मचारी है छै कर्मचारी जखा कि मौगी यहाँ जखा नहीं नहीं के चले छै ए, मुंह सम्हार के बात बाज अगर ही मुंह सब चीज देलक तोरा सबके कथी कऽ देलक हैं कथी कऽ देलक जतऽ ततऽ जाकऽ समय तऽ ठकबुद्धिए होइ छै आ हम सब कतऽ कथी खा लेलियै से बात कर की नहीं देखाबऽ ने सब हरेक चीज पोस्ट पर तो हमरा कहै छै मुखिया देखबह जे तऽ बड़का बड़का नेता जे जे नेतो में हमर पार्टनर सब है की बुझै छै हे बुढ़बा ओतबे है नहि छोट। प्लेन चलबै है हमर पार्टनर सब तू बुझै तऽ ओकरा मुखिया कहबह मुखिया हैं? नहि कहबै तऽ कथी मूर्ख नहि हो पढ़ि लिख कऽ पढ़ि लिख कऽ डॉक्टर इंजीनियर भऽ कऽ हमहूँ छियै बी ए कऽ कऽ आयल छियै ओहिमे। मोगिया है तो अपन काम करे है हैं, नहीं एकरा जकाँ नहि मूर्ख चपाट है तो ए हाँ जो जो बड़का एकदम मंत्री भऽ जेतौ तोहर पार्टनर आ बड़का अथी भऽ गेलो प्लेन उड़ेतौ जो देखबो हमहूँ हम ये तो नहीं तोरा हम छाड़ि देबो टांग हम बचे अथी नहीं चले लिअ अहाँके घरके बिल दऽ देलियै पहुँचा देबै एहि महीनामे भाइ सनी घरे घरे जाइ छी अपन सबटा काम अपन कऽ लै छी आ निकलि जाइ छी हमरासँ ईमानदारके हैं सब आदमी सबमे चोर घुसका सब है आ हमरा तऽ कोइ दै है तऽ हम 20 रुपैआ लै छी आ बुझा दै छियै यदि ओहो नहि देलक तऽ गरीब दुखियाके मंगनिए बुझा दै छी खाली मोबाइले देखैत रहै छी के अथी ला तऽ अहाँके कोन अथी है टेंशन तो ओए कतऽ जाइ छै घर में ये के छियै ये के छियै कतऽ घुसल जाइ छियै है के छियै है ओना नहि करू ने मीटर रीडर छियै है अहाँ के छियै कहियो नहि हम देखली अहाँके 71 16 3 71 ये कुछो बाजू ना अहाँ बिना पूछले घर में जेना चलि अबै छियै कथी लाज नहि लगे है अहाँ सबके बिना पूछले कोन में जे मीटर लगबै छै से लाज नहि लगैया बाहर केना नहि लगबै अच्छा छी पहिले दोसरे मर्द आबै छै अहाँ के छियै तब पछाड़ी पछाड़ी घुमाबै छी के छियै से पहिले कहू ना अहाँ से पहिले दोसर गोरा छलै उ पहिले आय उ मर्द आबै छलै अहाँ के छियै है हमरा ई जाली आदमी बुझल ये! नहीं करे है बहिर छियै चुप रह 70 3 71 कथी कथी कहै सब 70 3 71 कहे कथी 70 3 71 कोनो कोड तोड़ है बम वाला नहीं ओते उठल है आ हमर घर में जब बम ब्लास्ट वाला तो तोरे अथी किडनैप कर देबै लो पैसा बुझा दे। ये my गे my, ई तो साथे के मीटर रीडिंग बड़ा है। आया पहले दोसरे मर्द आबै छलै, अहाँ के लियै। ओकरा सरुआ भऽ गेलै, हमरा नया नियुक्ति भेटलै। कथी सरुआ रोग? नहि, कथी? दोसर ठाम ओकरा ट्रांसफर कऽ देलकै। ट्रांसफर? My गे, कते निमन मर्द बर्बाद लगै हो छौड़ा, बड़ मार मारबौ, बात बड़ लगै हो तोरा। तऽ एना लगा के होतै तऽ केकरो भी बात और अथी हेतै ने। अब तो गेट में हम सब छलिए घर भैया से तो पूछे के चाही ना मीटर कत है कथी है, तो सोचे देखियौ, घर में सबसँ घुस जाइ पहिले छी। सोचऽ के चाही जे मीटर रीडर रहै से ओकरा जतऽ रखने रहै मीटर ततऽ ओकरा बुझल रहै। हम धाय दबरेलियै, घुसि गेलियै, आगाँ बेरायल नहि रहियै ओकरा होइए जरे। ना तऽ आदमी के गलत फहमी जे बता गलत फहमी तऽ अहाँ सब भीतर घर में रखबै तऽ हम सब की करबै? चुपे चापे गेली चूर देती तहन। तऽ चूरि दितियै। हमरा अहाँ कमजोर बुझै छियै? हैं? अहाँ सन सन आदमी से हमरा मुँहो नहि लगाबऽ के। तऽ अहाँ सरकार आदमी से हम मुँह लगा लै छी। की जाने गेली कोन सरकार के आदमी चुपे है, चापे एहन जते एहन- ढौआ है एहन सब। एहन आदमी के कंप्लेन मीटर कर दियौ रीडिंग ना, में लगा हमरा बारे में देलकै। कोई नहीं बुझे जो हाँ ई खराब आदमी। कथी खराब दोसर आदमी है? जकाँ। आँय? हैं? कोना अहाँके चाल ढाल से हम नहीं चिन्हली अहाँ के छियै से। कथी आँय? चिन्ह कहाँ नहि के लिए? चिन्हलियै। मूर्ख छियै हम, मूर्ख छियै? बी ए पढ़ल छियै आ पढ़ि कऽ तब जे है से मीटर रीडर में नौकरी लेलियै। कोन बी ए? अहाँ गलती पढ़ने छी, पहिले ए तहन बाद बी आबै है, बुझलियै? पहिले ए तहन बी, ओतने हमहूँ पढ़ल छी, दू क्लास हाँ पढ़ल छी। कहै है मूर्ख आदमी के दूगो ढौआ दऽ दी आ बुद्धि नहि दी तकर पे सेहे पर अहाँ ढौआ करै छी। बुझेबै कि हमरा बुझबऽ कहबै? कैला अहाँके बुझाबै लए कहबै? हम नहि ककरो जाय वाला रहै तऽ हमहूँ बुझा दै कैला छियै। हमरा है ने जाय वाला, या है ने हमर। तऽ ठीक है, देव। बुझा देबै। हैं? आ कते रुपया उठल है? ए मार हम देखाउ अहाँ अखन कते के हम रुपया उठल। अहाँ ए बी बी ए कथी पढ़ल छियै? कते रुपया उठल तोरा नहि देखल हौ? 1230 रुपया दबियै। गे my गे, ये आँय? 1230 रुपया केना उठ गेलै? केना उठ गेलै? हम जाकऽ उठा देलियै। आँय? के मारे मोटर जामे- चलबै छै तोही, टीवी चलबै छै तोही, बॉल बारै छै तोही आ पंखा तोहर बंठा। ए पंखा ए! नहि चलबै छी अभी जाड़ में, के मरे के पंखा चलेबै? आय हीटर तऽ मात्र जेना चलाबै कर छी। जे कर तोरा हीटरे पंखा के नहि किया चलबै बारै? छी, हीटर चलबै छी। तऽ तोरा ओते बिल एलबै, तू ऑफिस में कंप्लेन कर। हाँ, ककरा जेबै हम कंप्लेन करे ला? अहाँ आयल छी तऽ अहाँके कहबै ना। हमरा सने लड़ू, हम लड़ाइ करऽ ला नहि आयल छी। आ पढ़ि लिख कऽ हमरा यहाँ सबसँ मुँह लगेना कथी हमरा पढ़ बेकार बुझाइ। कतनो पढ़ लियबै तऽ अहाँ उहे रहबै ना, हमर मुँह नहि खोलवाउ। मुँह खोलबै? हम नहि, उहे मुँह छी। खोलबाउ। हम कहू उहे छी। ना। कथी में खराबी के छियै? है? कनिका हैं? सम्हरि जाउ ने तऽ ई एयरपोर्ट में, एयरपोर्ट में जेबै तऽ हमर बेरादर भेटत। जतऽ जेबै सरकारी स्कूल में जेबै ओहिमे हमर बरादर भेटत। कोन ठाँव पर हमर आदमी न है से पहिले कहू ना। कैला तऽ हमसब बढ़िआँ काम करै छियै, समाज सेवा करै छियै आ दोसर जकाँ नहि। हमरा बारे में कंप्लेन करू जा। कंप्लेन करू ग, एहन एहन के हम जाब कंप्लेन करेला, ओइसे नीक हम कंप्लेन कला ना पी लेबै। लू जाओ बुझा देबै बाबूजी से पैसा लो। अच्छा, कौन जाइ बेजा जाओ। ये आँय? कुछो कहलियै? हम कैला कहबै अहाँके कुछो? हमरा तऽ गारि सुनाइल। कहाँ गारि जब पढ़ब तऽ गोटा गोटी के बिछले मार मुमरी के जमे ढीक लिख सुनै ले से बुझलियै। हम कखन गाड़ी पर लियै? अखनी अहाँ ने कहलियै धोछनिया, हमरा वो तक सुनाइल हैं। हम धोछनिया के तो धोछनिया हाय हम हैं? हमरा धो तोरा से कथी में कमी हम छी? लड़ में, सुनरताई में, काम काज में कथी में कमी छी? ए, हम कुछ नहीं कहली, बेसी नहीं बात तो मोगी आबा हम मुंह थोड़ जाब। ए मोगियाबा कहबे तऽ कुल खुट के कर बजा के होइक देबू। तोरा मने कथी हैं? कमजोर गाय, कमजोर कमजोर बजानो बंठा छड़ा के कैला बात भी चीर दै छियै। हाँ सुनू ना, देखू ना ये मोगी आबा तो न्यू खोजे है झगड़ा कथी करे लागलै हाथ? मोगियाबा कथी के मोगियाबा हौ? कथी के मोगियाबा से पहिले कहऽ तऽ। तू छल तऽ तू छेबे छ तऽ कहत तऽ कहि देलकै एक दिक्कत। तऽ मोगियाबा छै तऽ तोरा से तऽ नीक छियै जे मर्दबा भऽ कऽ छोटे छै जे घरवाली कोरा लऽ कऽ खेलबै हँ? घर वाली नहीं छी हम, भौजी छियै। तऽ भौजी रहै या भौजा रहै, ओना को ओना ओना केला बजे हम धोछनिया, हम धोछनिया। कहली धोछनिया या कखन कहली? अहाँके कान बड सुनै है। हमरा ओतऽ से सुनाइल। दोसर गोरा पढ़ने हेतै, हम नहीं पढ़ने छियै। ये तऽ जे हेतै पढ़ने तऽ बेट खौ कि हम जा काम गरियबै छियै। गार नहि पढ़ू, लोल सम्हारि ए कऽ ए दोसर बाजी से दोसर आइ आदमी के दोसर दिन से एबै तऽ हाथ सम्हारि के राखब, नहि तऽ हाथ तोड़ि आ देब। दोसर दिन से आयब तऽ अहाँ गेट खोलि कऽ राखब, नहि तऽ गेट के तोड़ि देब। हिम्मत रहबे करत तोड़ि के। ओ बाउ, कहियो नहीं एहन आदमी से हम लागल छलै कि हम हम दोछिनिया कहबो नहीं केलियै, आ झूठे के कलंक लागि गेलै। देखू तऽ एबे गारि पड़ि गेलै तऽ अरे हम ही गारि पढ़लियै तो पर वो बात हमरो गारि पड़ि गेलै, कहीं नहि पढ़लियै। नमस्कार। नमस्कार। अपने सब जे देखलिए ई वीडियोमे जे विषय वस्तु छल जे अपने सबके अवगत यऽ, सबके बुझल यऽ कि कोई भी आदमी जानि बुझिके नहि होइ छै। जे भगवानके कृपासँ जँ एना भऽ जाइ छै, ककरो भी मजाक नहि उड़ाउ। आओर इनका सबके जे छै, इनका सब कोनो काजमे कमी नहि होइ छै। ओही अवसर मिलला पर, मौका मिलला पर कोनो भी काज कऽ सकै छियै, से हमरा सबके एगो ई संदेश अछि। संदेश दैके एगो हमरा सबके कोशिश छल। हँ, सबसँ पहिलका बात छै जे मतलब कि जतेक गोटा जे छै जे हमरा चिन्है छी, जनै छी, सब गोटाके ई एकटा हम देखाबऽ चाहलहुँ हेँ जे हमरा एहन जतेक आदमी छी, सब गोटाके कहऽ चाहै छी जे मतलब कि अपने सब कोनो क्षेत्रमे, जाहि क्षेत्रमे अहाँ सब टांग दै छियै यानी काज करै छियै, ओ काज बहुत सफल रहै छै। तऽ अहाँ सबके एकदमसँ नीक हमसब मानि कऽ ई एकटा पॉजिटिव तरीकासँ जे मतलब कि अहाँ कोनो काज कऽ सकै छी, ताहि दुआरे जे छै जे ई वीडियो अछि तऽ हुनका सबके लेल कहिए देलहुँ। आओर ई कहै छी जे अपने जते देखऽवला जनता सब छी, सब गोटाके कहै छी जे यदि केओ रोड पर चलि रहल छै हमरा एहन व्यक्ति, ओकरा बिल्कुल जे छै जे अपने सब कते जी जिसका दै छियै, कतेक जे छै जे ओकरा मतलब कि अपमान करै छी जे आदमी एना छै, बिल्कुल नहि करू। किएक तऽ समाजमे जतेक मानव छै सब एकटा नीक व्यक्ति छै, नीक काज सबके करै छै। खून लाले है। सबके जीवा के अपन अपन अधिकार छै। अधिकार है, तरीका जकरा जे है। तरीका होइ छै अपन कऽ रहल छै। कऽ और रहल ओ छै। सब शिव जी के एकटा अलग रूपो है कहल शिव जी जाय के हुनका सबके। अर्धनारी जे छै जे अर्धनारी रूप, हाँ। ईश्वर कहि कऽ मानल तऽ जाइ छै। भगवाने भगवाने भेल, हुनका सबके आशीर्वाद एकदम लगे है एकदम। हमरा 100%। बुझा रहल अइ जे हमरा ऊपर जरूर हुनका सबके आशीर्वाद छनि, ताहि दुआरे नमस्कार पुनः कऽ रहल छी। आओर बेस तऽ। जँ नीक लागल, एकदम जँ नीक लागल तऽ हमरा सबके चैनल के सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट करब केहन लागल से, और बेल घंटी के जरूर दबायब। हाँ बेस तऽ नमस्कार। नमस्कार।